हम अपन बेटी के देखा सुनी कराबै छी, बुझलियै कि नहि? कथी देखा सुनी कराबै छियै? अरे बाबू, हमर घर वाली है, वो आदमी सब के है। देखू, जहिना एलियै ने मेहमान तहिजे अहाँ चलि जाउ, नहि तऽ ठीक वाला गप नहि हैत। ये my, ये यहाँ अपना बेटी के दोसर बियाह करी त लाजो नहीं लगैया? अस्थिर से बाजू, मेहमान आयल छै, बुझलियै कि नहि? है कथी अस्थिर से बोलू? ये अस्थिर से बोले वाला बात है? केकरो जीवन के सवाल है यहाँ के, जे अस्थिर से बोलू? जीवन के लागी अहाँ सोचतियै ने तऽ ई दिन हमर बेटी के नहि कहि देखा। दै छी माय, चुपचाप बिदागरी करू, हम बिदागरी के लागी आयल छी। हम बिदागरी किनो नहि करायब, बुझलियै? हम अपन बेटी के दोसर ठिन बियाह करबै, अहाँ चलि जाइत रहू। दोसर जगह बियाह कर देबी? अपने मन एगो हेबे करे, दोसर जगह के विधवा भऽ गेलै। विधवा नहि भेलै तऽ मतलब कथी? एहन नशेरी संग हम अपन बेटी के जीवन अथी करू? आँय, सब दिन जे हमारे पीटै छियै, कथी छियै? ए, के न के न नशा करिया आ केकरा घर में न झगड़ा होइ छै तऽ घर छोड़ के भागि जेतै, ओकरा दोसर बियाह कर देतै। अपने मने जे मन से करब, हमर घर वाली है, ई चीज अहाँके न होय देब हम। देखियौ हम केना अहाँ बियाह करै छी दोसर। हमरा तऽ डर से कुछो न मने न करिए जाइके। आब एते झगड़ा भेलै, सनेसो दुआरी लऽ लेलियै। मारत कि पीटत, कि खाय पिए लागी देत, कि दूरे पर से भगा देत, कि बेइज्जती बात करत, समझे में नहीं अबै है। अपने के कहली, औरो किछु पूछे के या? नहीं, भऽ गेलै, लड़की ठीक है नहीं? हाँ हाँ, एकदम ठीक है लड़की। बौआ के आब पसंद भऽ छबका बुआ। हाँ भौजी। हम अबै छी कनि की। हेतै हेतै, जाउ। आ कहलिए गा झपका बुआ। जी। आ ई गेलै के सबके मुंह पर ताकि के के छलै? हाँ। ई कोई कोई होते बुझाइ नहि, नहि तोरा मेहमान तऽ- छलै हँ। ए। तऽ बजेने छलै तऽ कहीं भैया- भौजी भैया लगतै। तऽ अलै। ए। बाप, एकरा सबके केना मालूम भऽ गेलै कि हम अबै छी? ई पहिले ही से ई आदमी के जमा कऽ के रखने है। दादा कहीं मारे नहीं। अहाँ कथी करै लए फेरो एलियै? ओकरा सबके केला बजा के लेने छियै? हम झगड़ा झंझट कर ही नहीं एलियै माय, गोर लगै छी। हे, हमरा माय ताय नहि कहू, माय कहै छियै या न। सुनू, हम अपन बेटीके घर देखी करै छी, बुझलियै? कथी? या न सुनू, हम अपन बेटीके देखा सुनी कराबै छी, बुझलियै कि नहि? कथी देखा सुनी कराबै छियै? अरे बाबू, हमर घर वाली है, वो आदमी सब के है। देखू, जहिना एलियै ने मेहमान तहिजे अहाँ चलि जाउ, नहि तऽ ठीक वाला गप नहि हैत। ये my, ये यहाँ अपना बेटी के दोसर बियाह करी त लाजो नहीं लगैया? अस्थिर से बाजू, मेहमान आयल छै, बुझलियै कि नहि? है कथी अस्थिर से बोलू? ये अस्थिर से बोले वाला बात है? केकरो जीवन के सवाल है यहाँ के, जे अस्थिर से बोलू? जीवन के लागी अहाँ सोचतियै ने तऽ ई दिन हमर बेटी के नहि कहि देखा। दै छी माय, चुपचाप बिदागरी करू, हम बिदागरी के लागी आयल छी। हम बिदागरी किनो नहि करायब, बुझलियै? हम अपन बेटी के दोसर ठिन बियाह करबै, अहाँ चलि जाइत रहू। दोसर जगह बियाह कर देबी? अपने मन एगो हेबे करे, दोसर जगह के विधवा भऽ गेलै। विधवा नहि भेलै तऽ मतलब कथी? एहन नशेरी संग हम अपन बेटी के जीवन अथी करू? आँय, सब दिन जे हमारे पीटै छियै, कथी छियै? ए, के न के न नशा करिया आ केकरा घर में न झगड़ा होइ छै तऽ घर छोड़ के भागि जेतै, ओकरा दोसर बियाह कर देतै। अपने मने जे मन से करब, हमर घर वाली है, ई चीज अहाँके न होय देब हम। देखियौ हम केना अहाँ बियाह करै छी दोसर, देखियौ अहाँ केना करवा लै छी दोसर बियाह यहाँ। ए, अहाँ घिनबै लेल छियै ने, मंजूर ई रिश्ता नहि हेतै, लेकिन हम दोसर ठीन बेटी के बियाह करबै, अहाँ जरो नहि रहऽ दे। कहलिए बौआ, बौआ कनी उठा था, उठा था। उठियो कनी। कनी चल। बाप रे बा, कथी भेलै? बमा प्यार उठबे है। ए, दुनू प्यार उठबे है। कथी करै छै से? चल। ए, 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 सड़का अच्छा ए बहिन के लोग साथ होला के तमीज करता है लोग। अहाँ नीक घर के बुझाइ छी आ बुधियार लोग बुझाइ छी, एहन बात केला बजै छी अपने? लड़की तऽ कहै छै साक्षात हमर भैया है, तऽ देखा सुनी काल में हाथ पकड़ के घीचने कतऽ लऽ जाइ छी अपने? है एकर भैया ना, एकर सैया छी हम। हाय बाबा। मरि गेलै हमर सैया ते, कोई नहि है हमर, हम अकेले छियै। अहाँ एहन बात केला बजै छी? चुपचाप चलू अपना घरे। के ओए छी भौजी अहाँ? ओए अहाँ के छी से? के छी अहाँ? के छियै? के छी? अही हाथ से अहाँ के सिंदूर लगा के घर बना छी हम। नहीं है, मरि गेलै हमरा लागी। कहै छी भौजी, ओए अकेले काम में फंसा रहली, चलू। हे, नहीं जेतै हमर बेटी। बौआ। कथी? ए, बुझलियै तोरा सब की रवा कटोरा आगे है यहाँ बेजत बात करबे ला हमरा सबके बजेला की है एकरा सबके वास्तविक बात? नहीं, मतलब एहन बात कोनो नहीं है कि अपने हे, कथी हे, कथी ओ करै छियै? अभी तक तऽ कहलकै हम सैया छियै कर बोलू। सुनू, हम की कहै छी। जी जी जी। ई जे है ना, ई हमर परिवार है, 3 साल पहले हमरा एकरा विवाह भेल है। हम अहाँ सबके पूछै छी, अहाँ सब नीक लोक छी, पढ़ल लिखल छी आ दोसर गाँव के छी, हम अहाँके इज्जत करै छी। जब अपने अगुआ छी तऽ केकरो घर आ केकरो अथी नहि तोड़ऽ के चाही। नहीं नहीं। केकरा घर में नहीं दुनू प्राणी में झै झगड़ा होइ छै आ केकर घर वाला नहीं दू झापर मारै छै, ताहि खातिर घर दुआर अपन छोड़ के आ दोसर बियाह कर देतै। ई दोसर बियाह करे के चक्कर में आ कहता हमर जीवन बर्बाद करत, हमरा जीवन जोरे खेलत। हाँ यो अपने के जीवन के साथ जे भेबे कलर हमरा सबके साथ हति में बड़का विश्वासघात आ घोर बेइज्जती अपमान जे केलक गा से ई केना सब कहते ई है छबका हे। यौ, अपने यौ। से हमरा ई उम्मीद यौ है। यौ, अहाँ ई बात नहीं जानै छियै? यौ, केकर विवाह भऽ गेलै, अहाँ जाइ से सब आदमी के आनि के जे घर देख की कराबै छी? यौ तऽ हँ, चुप। हम सारा बात जानै छियै आ अहूँके बात जानै छियै। यौ, बड अहाँके तऽ लाज लगैया तऽ एक साल से अहाँ कतऽ छलियै? आँय, एको रत्ती ने खोज ने पुछार ने कुछ, आ आबै छै ये भाषण छोड़े। ओतने गप कैले कहलिए? चलू। छोड़ू ना। कतऽ जेतै? ओतने गप कैले कहलिए? कहि देतिए ना जे हम नशेरी छी कहि का, डेली डेली दारू पिए छी, तब छोड़ के ले हमर बाप सो कहि देतिए कि ना? ओतबे नहि, घर में पिटा ने अहाँ पीटै छियै एकरा। सुनू माय, लाज। एगो बात हम कहि दै छी अहाँ सबके। कथी कहै छी? चुपचाप हमरा परिवार के हमरा जोरे जाय दियौ, न तऽ एहि गांव के पूरा गांव के हल्ला के काम गिरायब। हम बेइज्जती बात करब, सब कोई के बेइज्जती बात करब से कहि जाइ छी। हे हे मर्द शांत है, शांत रह। आवेग आवेश में आबि के झन नहीं नहीं। गरे बना शांति दे। रहू, हमर जीवन के बर्बाद कर रहल है ये बताइए बेटी दुनू मिल है तऽ तू ठीक कहाँ छ? तोरो छुच्छा तऽ कुत्ता नलिया से कम ने ह। ताब अस्थिर से जे है ने हमरो सब छी आ समझा बुझा हम के जे अपने है के से गोर लगे छी, कहियो हमरा परिवार के हमरा जोरे विदा कर देते, हम एकरा घरे थुकू नहीं अभी कहियो। हे, सुनू ठीक है अपने कहे सब। बाबा है, गलती तो दोनों तरफ हो करे है ना। हाँ। तब ना झगड़ा झांटी हुए है, तब मिला उला के कदहा। चलिए सुनल जाओ अपने सर। तनी एकला रहे छै तऽ हड़बड़ेबे करे है। हाँ। ओहि ला अहाँ सब अन्यथा नहि लू। है शादी बियाह कहल चीज कोनो गुड़िया गुड़ी के खेल है हाँ। कि तुरंत टूटि जेतै आ तुरंत फेर दोसर जगह कऽ देबै? प्रतिष्ठा से जुड़ल बात होइ छै, ताहि दुआरे होइ छै फूला फूली। एहि बातके अपने सब अन्यथा नहि लेल जाओ। ताहि दुआरे एकरो समझा बुझा दै छियै आ एहन बड़का गलती तोरा सब नहि कर। काल्हि के दिनमे की कहता सर समाज के प्लस आ हिनको गाँव समाज के लोग की कहतै? पूरे हमर भौजाई घर में अकेले पेरा रहल है। आय आ जाय जाय एकरा एक खातिर ऊंच नीच कहि दै छी तब। हौ कनि नरमता से बजल मर्दे, नरमता से बजल। अखनियो अखनियो अगर बोली देखू केहन छै बोली। ए, तू चलबे कि ना चलबे? रे सर धुआते दिन से कत गायब छले से आय आबि के देह में खाओ तो फुकने आओ चल चल कह के ई किरदानी रहत ना त किन्नो ने हम अपन बेटी के पठायब से कहि देली हम। देखै छियै, देखै छियै, एकर बोली सुनै छियै केहन रुआ में बजै छी। ठीक भऽ जेतै सब, सुनल जाओ अपने। नर्म हो आ कनि माफी मांगि कऽ विदागरी कऽ के लऽ जायल जाओ हमरा। चलू, माफ कर दियौ। आ हमरा सब ई गप अपने तरी रखबै। ए एना के माफी मांगले त कहिए देलियै हम। माफ करू ने, प्यार पड़ू ने सासू माँ के। कहियो गलती भऽ गेलै, आठ दिन से नहि हेतै एहन किसिम के गलती। गलती भऽ गेली माय। हे डाँड़ जेना टूटल है डाँड़, हम तऽ पागल भऽ जेबै। आबो सुधरि दो मेहमान। कथी कहै छी से सुनू, एकटा बात सुनि लिअ, दारू अहाँ छोड़बै तबे। अहाँ अखनी कहियौ कि हम दारू छोड़ि देली कहि के। चलू ना, लऽ जाइ छी अहाँके बेटी के रास्ते में मंदिर पर जे वो कंठी बान्हि लेब, भेल ना? हाँ। कंठी बान्हि लेब। जब दारू पी तऽ तकर माय मरि जाय। हम माय मरि जाइ अहाँके, चलू हम छोड़ि देबी तऽ। देखै छी बुआ, देखै छियै हमही मरी आँय। यौ, किनका हिसाब किताब से लड़म हो ना, नहीं तो एना रुआ में रहब तो जाओ अहाँ अकेले। देख देख देखल जा, देखल जा, देखल जा, हमने जा, जा। बेचता सबके देखियो अभी। आय आय मर दिया अपने तो हाथ जेहन तेहन बजी से सब मुंह कान रहता अपने के नहीं है। माफी मांगू ना। कई बेरी माफी मांगिए। मर्दे सब कुछ भेल दाल में खिला, तू बात के नमरावे छ। माफी मांग के तलाक ना लगा जा ना, झूठे के लटपटाल छ तू। माफ कर दियो, आइ के बाद एहन गलती नहीं करब। हाँ ई भेलै ने। अच्छा विदागी कऽ देल जाओ। ये ने सुनू ना, अहूँ सब हमरा माफ कर दू। आ नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। यो हमरा सबके ओते कऽ के कम से कम अहाँ बेटी के घर बैस गेलै, हमरा सब हम बड़ तो खुशी। ततने ने खुश छी। हाँ। एकदम एकदम। ठीक है, ठीक है। हमरा सब तली मात्र एक गप रहतै, हमरा सब कतौ बजबो नहि करब। लेकिन अपने है छाप का। मेहमान चलू ना, खाना उना आब खा के जेबै कि नहि? चलू। नहीं खेबे हम। हाँ, चलू ना तऽ भाव खाइ छियै। हाँ। माय के सौर है। हाँ, चलू ना घर में तऽ माय के सौर है। साड़ी ताड़ी पहनते तऽ जेतै की? ओ छबका जी, अहाँ जे कोनो चीज के रक्षा छबका, अहाँ जे एना कोनो चीज के छपा छपा के जखन रिश्ता करबै छलियै गा, काल्हि के दिन में हमर पोता के सीधे गर्दन में फांस लागि जेतियै कि नहि? हो आब हमरा से एहने गलती काज सब भऽ करै छी गेलै। अपने। बा गलती भऽ गेलै, अहाँ तखनी हमर जीवन मारि देती मर दे। जब अहाँ के सब कुछ अपोच होइया तऽ जूता के मुंह में धऽ लिअ। जाइ चल छी। चल चल बाबा चल। हे हम कहली नाश्ता पानी कऽ लै हे छी। मर दे, ठूसू अहीं आयो मर दे। दू तीन लड़की जने जे हमरा फंसबै छलियै अहाँ, कहिको अहाँके लाज शर्म नहि लगैया? पागल लोग कहीं के। हट। कथी कहू? चलो बाबा। तोरी भाला।